भाई कटनी बेटी के फोन नहीं करबै तऽ ओहो नहि फोन कहियो करतै, एको बेर नहि कहतै जे हँ कनी बेटी आर सब बतिया लै छियै। जेहने पुतोहु भेलै घर जोगनी तहने हमर माय भए गेलै। भाई कटनी लगा कऽ देखै छियै हम। जाइ तऽ छै, कतऽ मरि गेल छी गै? आय माय बैगन। हाँ गै भाई, खाओ की? हाँ गै, तू हमरा बियाह कए देलही आ की गमै छी कि छौड़ी के हम बेच देलियै, कहियो फोन नहि करै छी। गै भाई खौ की, गोर लागै छौ गै भाई सारा आदमी। कथी कहै छी भाई कटनी? ठूस लेना आम से कि फरल छौ तऽ आम फरल छै। हमरा कहै छै कि बहुते हमरा आम फरलै गाछी मे। अगर आम खा कऽ रहि जो, नहि खेबो हम तोहर आम। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। हम कहै छियौ भाई सारा आदमी, भैया के नहि भेजियो। हम नहीं नहीं, हमरा कोई ना छै, तोहो नहीं छी भाई कटनी कही कऽ। ये क्या हुआ? कथी हमरा ला अचार रखना छी? गोलमाल है भाई, सब गोलमाल है। अगर अचारो नहीं भेजिए, जब आमे नहीं भेजै छै तऽ हमरा अचार लऽ कऽ की हैत गै? अचार कीन लेबै। भाई सारा आदि कही कऽ कुछो नहीं हमरा भेज दैया, कुछो नहीं, कुछो नहीं दैया। हाँ, हमर जमा केना छै? भाई कटनी के बेटी, भाई सारा आदमी के बेटी, केहन तू क्या देली हमरा गे? हमर जमे, हमर जमे तोहर घर वाला बड नीक छौ, हमर तोरा बड़ नीक से रखतो, बड़ नीक से पूजा करतो, आरती उतारतो। भाई सारा आदि कहीं के यहाँ चलिए, आरती तोरा उतार देतो। खत्म। हाँ, घर बड़ नीक छौ आ तोहर जमाय बड़ नीक छौ। की कहियो माय गै, खट खटैत खटैत माय गै टूटलो हमर दोनों घुटना। की कहियो माय, तोहर जमाय छौ घर मुताना। खत्म। की बाय बाय, कहियो माय टाटा, गै, गुड बाय, तोहर जमाय छौ घर मुताना। गै भाई खाओ की, की कहियो तोरा घरे में मुइत दै छै तोहर जमे गै, तोहर जमे। कहिया मुतने रहियै तो हमर नाम लगबै छी? मे गै, की कहियो, घर में मुइत दै छौ आ धिया पुता के नाम लगा दै छौ। देखै छी मारि चप्पल के हम छेड़िया देबो। हम कहिया मुतने रहियै गे हमर नाम लगबै छी? कह तऽ हमरा ससुराइरो मे। अहाँके अहाँके देखियौ, हौले पर रह, हौले पर रह। है ओहि दिन नहि मुतनो रहियै? सुनी सुनी। ओहिना हमरा सुनबै तऽ कथी ओना कऽ रखबी ओ तऽ। ओहिना हमरा जार भए गेल रहै तऽ कनिये मुते आ गेल रहै। हमरा सबके बदनाम करै छै। हम कोनो काम ना मुतै छियै। सुनली गे, के छै झूठा, के छै साँच, से सुनली कनी? भाई सारा आदमी कहीं के जमाई के हमरा पास में रहै। मियाँ, हम गोर लागै छियनि। हमरा ओहिना जे छै ने से चद्दर ओढ़ि लेने रहै अपने हमरा। गोर गोर लए के गोर लए के हमरा नहि पता की करने छियै, हम नून खिया दै छियै हम। कोन की अरे तो ओहिना हमरा चद्दर ओढ़ि लेने रहै, हम उघारे रहियै ने तऽ हमरा कनिये मोटा आबि गेल रहै। ताहि दिन तऽ हमरा घर मुटना घर मुटना कहै छै। सुनली ने भाई सारा, आज हम नहीं रहबो एकरा लग, बुझलही? नहीं नहीं नहीं, कनिया नहीं, पूरा बतिया दै छौ घर को। अभी हमर इज्जत करले खराब करै छी। अपना जे कहै छी से हमरा माय के तखन इज्जत बचि जाइए की? मजा आएगा ना भिड़ो। पूरा घर बचा बचै छै दै इज्जत। हमरा कनिये मुटा दै छै तऽ हम की करबै? गै माय, फेर कहै छै कनिया कनिया। बेसी नहि होइ छै गै, फेर मुत तऽ देलियै ने। जार कनिया भए बेसी जाइ छै कथी तऽ होइ हम छै? की करबै? जार होइ छै तऽ जार होइ छै, कथी मे जार? रहैया अहाँके गर्मी चलि मिया गाय। आ देखी सो बिसरि गेलै, आम तऽ गर्मियो ने पकै छै गाय। हमरा यार भए अगर भै खोखी तो झाँपि दही बात के, झाँपि दे भाई सारा आदि कहीं को। हमर फल के झाँप तेहने बात के तोरे जकाँ उघार छै। कहू तऽ हमरा डकै छै, हम अहाँ सबके घरमे मुटे वला डकै छी। उठा ले रे। नहि मोबाइल वाला नहि देखै छियै तऽ कथी करै वाला देखै छियै? बड़का काम करै वाला, बड़का कलाकार बनबै अहाँ। कुर्सी पर बैठबै यहाँ दे दे कुर्सी लगा कऽ। तू तऽ पानि हरा जाइ छै गोटे दिना लोटा दैमे पानि हरा दै छै। अखने तऽ अहाँ कबूल केने छलियै, अखने कहै छियै पानि हरा गेलै। केना केते झूठ बाजै छियै? चलि जाइत हमरा तामस चढ़ेलियै तऽ, नहि तऽ जे सच करै छै से बता दियौ हमरा। शपथ खियेबै, क्रिया खियेब अहाँके। ओहि दिना लोटामे पानि नहि हरा देने रही? उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। कोइ दिना जाहि दिना कहै छी पूरा पटा हम लोटा रखबे नहि करै छियै, पानि हरा दै छै। भेजैके होतौ आम तऽ भेजिए, आ नहि भेजैके होतौ तऽ नहि भेजिए। हमरा घरमे कोइ नहि खायवला छै, बुझली? हमरा घरमे अपने सर रहियै, तोरा से कम नहि छै भरि खाओ की, बुझली ने? अचारो छै हमरा घरमे, सब चीज छै, नहि भेजिए। कहि नहि आबै लए कहाँ छी अचार? लीची पाकि गेलौ तऽ हम की करियौ? लीची पाकि गेलौ तऽ चुप रह। गै। ने ने होइ छै गे, ने ने। हे कहि कनिया नहि आबै लए घरमे कहाँ छौ आम आ कहाँ छौ अचार? लोक झाँपू छै अपना घर के, उघार रहै छै, उघारै छै। हैं भाई खोकी छै गै, भाई खोकी। कहि ने कनि नहि आबै। गै हम कहै छियै नहि ने आबै लए तू। कहि कनिया धीके के नहि हेतै। हमरा आम बेसी नीक लागै छै, तू बुझबे नहि करै छी। अरे भाई सारा आदमी घर मुत्ता जे छोकरा से बात नहि हम करबै। हमरा घर मुत्ता किया कहै छी? तोरा जे मन हेतौ से। हेलो, हँ माय, गोर लागै छियै। हम नहि मुतै छियै घरमे। ई ओहिना एक एक बाल्टीन पानि हरा दै छै आ हमर नाम लगा दै छै, बुझल कि नहि? हे माँ, हे माँ, सुनथिन ने, हमरा लग जे छै ने से कम से कम एक बोरा आम भेज देथिन ने, एक बोरा आम। सारा छै के के खेतै? छौ आम, झूठ बजै छी। हे अचारो जे छै बेटा ने, मौज कर दी। अचार जे छै ने से 5-7 किलो भेज देथिन। टटीबा कमे भी पैसा आनबी मुट्ठा के मुट्ठा तऽ हम अचार नहि बनेबै। कमाइ नहि छै हमरा माय, कहै छी तऽ दे अचार भेज दे, आम भेज दे, किया कहै छी? आ कहबै ने, हमर इज्जत खराब छै। हम नहि लेबै, नहि लेबै। हम चैन छियै ने। कनिये कनिये लए लिअ। हे, एक हम नहि करै छियै खुशामद। दे जेतै तऽ खेबै, नहि दे जेतै तऽ पुछैयो लए नहि जेबै। ई तऽ ओहिना छै, झूठ बाजैत रहै छै। हमरो देखै छै कि घरमे झूठे वाह बेटे, आम वाह। नहि छै, गाछ छै, फड़बे नहि केली आ जे फड़ल नहि ने से लोक सब झाँटि पीट कऽ खा गेलै। गाछी लग नहि ने गेल रहै। क्या माइला। हँ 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 हम गाछी लग जेतै कि भरि भरि दिन के बोगरै ने गाय माल के के सम्हारतै? बोगरै लग जेतै, टुकले ने खा गेलै सब। आ गाय भैंस के तऽ पानि हमहूँ पिया दै छियै। झूठे बजै छी। भाई खोकी ओकर कर बिहा, ओकरे जन्मेना छी तू। भाई सारा आदमी ओकरे बात के अथी करै छी विश्वास, हमरा बात के विश्वास नहि करै छी। देखते ने देह जरै छै। हमरा से गप करै छथिन तऽ हमरो मारै छै। हँ हँ या भेज देथिन। बात कर कोरिया, तोरा फेर कुटबो आइ। आ देखिन कहै छथि कि जे फेरो कुटबै। हमरा सब दिन के कुटैत रहै छै धनिया हरदी दऽ कऽ। हँ, ताहि दुआरे हमरा डरसँ हम नहि बजैत रहै छी आ घरेमे हम डरेसँ मुति जाइ छी। हँ, मारैत रहै छी राइतो अरी कऽ। हँ, अच्छा ठीक छै। हँ, भेज देथिन, भेज। आ हे माय, हेतै ने तऽ 1-2 किलो माछक सुखरौठियो भेज देथिन। हैं, हँ, झोर बना। एते कहे कहे ने जीरा माछ भेज दे तऽ खेत टटका कमाइ लए जानबे नहि करै छै। हे, आ सुखलो ठीक जे हेतै ने तऽ ओकरा हम झोर बना बना कऽ कहियो काल खा लेबै। आँय? बाप चल नहि देखने छियै, कथी कहै? कहबै नहि, तू कहै छियै, हम नहि कहबै। छै, अहाँके लाज होइया जे जब अहाँ नहि कहबै सासुके कुछो? हमरो मैया छियै ना। आ ये नवका धानक चूरो कुटा कऽ भेज देथिन। गैया, गैया। आ ठीक छै, ठीक छै। पुतहु मारतै खर्रा लोक।